ई लिअ आम, बुझलियै? आ भरि पेट अहाँ आम आ चूड़ा खाउ। चूड़ा दो। नहि, हम आमे से हमरा पेट भरि गेल। बुझ, हमरा पता है अहाँके आम सब बड स्नेह यऽ, बड स्नेह यऽ। भरि मन आम खा लू या केला खा लू, कियाकि हम आइ खाना नहि बनायब, केना ने केना थकान जी का मन ई करे। मिल गेलै तऽ बहुत भऽ गेलै। है ना? हँ। हाँ, खा लू। हमरो मन होतै तऽ कनि आम आ चूड़ा खा लेबै, नहि तऽ मन तऽ नहि हमरा कुछ खायके यऽ, लेकिन मन होतै तऽ आम आ अहाँ नहि खेबै तऽ हमरा केना नीक लगतै? खाउ अहाँ, केना केना नीक लगतै कहलकै जे अहाँ खा लू भरि मन, कियाकि खाना हम नहि बनाबियै, हमरा नहि मन करे बनबै। कोनो आमे दिक्कत तऽ नहि खेबै। ने? एक दिन नहि बनेबै खाना, कोनो दिक्कत तऽ नहि ने? नहि नहि, आम भऽ गेल तऽ बहुत भऽ गेल। तऽ सएह तऽ सएह कहि देलियै, ई नहि कि हँ हमर कन्या कुछो बना कऽ नहि देलक। आ एखन तो कहबै तऽ हम देबै बना कऽ, कि ओहन नहि छी हम, ओहन घरवाले नहि छी जेकि अपना भूख होइ तऽ चूल्हा फूकै है, सैयाके दुख होइ तऽ मन भूख रहै तऽ माथा दुखाइ है, तेहन नहि छी हम। से हम तैयो कहलहुँ हन, अहाँ नहि बना दै छियै। सएह तऽ अहाँ जखनी जे कहू, 12 बजे रातिमे किया नहि कहबै, हम बना कऽ देब, बना कऽ देब। हम बहाना नहि करे वाली छी, भले अपना नहि खेबै से नहि खेबै, लेकिन अहाँके बना कऽ देब जखन कहबै तखन। हम तऽ कहै छी कनि चूड़ो लऽ लीती। नहि नहि। 3-4 गो आम कस कसिया कऽ खा लू, भरि मन भरि पेट भऽ जेतै, बुझलियै? हम चूड़ा आम खा लेबै। पता नहि चूड़ा लऽ लिअ ने, या लऽ लिअ ने। कनिया, कहलहुँ खाना बनि गेलै, खाना बनि गेलै तऽ ला। ओ लाउ, हमहूँ खाना खाइए लै छी। बाबूजी कतऽसँ कतऽ जाइ छथिन? खाना पीना नहि बनल है। की कहलियै? खाना पीना हम नहि बनेलियै हन। बुझल तऽ खेबै कथी? खेबै कथी? खेबै कथी जे कहै छथिन से आइ सुबहमे हमर 15 दिन पूरा भऽ गेलनि, ताहि दुआरे आइ आइ साँझसँ, मतलब अखनीसँ छोटकीके पास छोटकीमे जातथुन। बुझल, ई केहन बात बाजि रहल छी अहाँ? सही कहि रहल छी, बुझियौ। आ एक साँझ बेसिए जे खिया देबै, कोनो हम आन छियै? से कथी के शादी में? आन छी? से कथी के शादी में हम बेसी खिया देबै? कथी है? आँय, हम नहि छी खिएबै वाली। हाँ, कहना बेसी खिएबै। बुझियौ, खाना मांगे ला एलै हमरा से, ये देखियौ खाना मांगे ला एलै यऽ। बाबू, टाइम बनल छै 15 दिन तऽ ऊ, 15 दिन तऽ ऊ, तऽ हाँ। ओकरामे नहि देबक बाबू। हाँ, हमरा अरे बौआ, अब तू यहाँ बताई, अपना घर में एक साँझ बेसिए खा लेबै तऽ की हेतै रौ? आँय, घटि जेतौ अन्न रौ, घटि जेतौ। ओकर बात नहि सुनू, लू अहाँ फटाफट खाउ। कनिया हमरा बजे की खिया देलकै से कनिये के पक्ष पात छी, की करियै हम, मारि करी कनिया से? हाँ हाँ, बौए के पक्ष में रहना। लिया। रहना कि बाप जे जन्मे कई बाप कोई नहीं, अब बौए भऽ गेलो मैं, बौए भऽ गेलो बाप, सब आब- कुछ तोर बौए हो। हिनकर बेटा के पूरा दुनिया हम ही छियै, हम ही छी पूरा दुनिया, सब लड़ जड़ सबटा हमरे में है, बुझलखिन? किया आब नहि? ओते पर बचन नहि देतथिन, रास्ता वहाँ छै, निकल जाथुन। ठीक है, अगर नहीं देब अहाँ सब खाय ला तऽ हम जाइ छी छोटकी। हम कहाँ कहै छी नहि की देबै? करब? सुबह तक खियलियै कि नहि खियलियै? 15 दिन हमर पार है तऽ 15 दिन, 15 दिन हम खियेबै, हम ही नहि कहै छी कि नहि पारी अहाँ खियेबै। सब लगा लिया पारी। आब नहि देखिए। पारा पारी लगा लिया, 15 दिन हम खियेबै बुढ़बा के, 15 दिन छोटकी अपन खिबैत रहत। अब ओते तुम कहै छथिन, एकटा बात कहथिन तऽ एकेटा बेटा जन्मौने छथिन ये कि दूटा? तऽ दूटा है तऽ दुनू ना करतै कि एकेटा करतै? कहलकै दूटा है तऽ दुनू के फर्ज बने एकर। हाँ। एना नहि पारा पारी तऽ बनबै। हमर फर्ज निभेलियै हम, 15 दिन खुएलियै, आब जाथुन छोटकी लग में, छोटकी खिएतै, बड़ा पारा ठीक पारी है। करबै हम। अहाँ दुनू स्याबौ आम चूड़ा खाओ आ बुढ़बा के मुंह ठेठा दियौ, ठेठा दियौ। अहाँ सब जा रहल छी ना, जा रहल छी खाइ लए। बुढ़बा खेलकै तैयो, नहि खेलकै तैयो, हमरा कोन मतलब है? जा दियौ, आब खेतै अपन छोटकी में, अपन खाइ खेतै। खेतै अपन छोटकी में, हमरा किया? जे हेतै हाँ ये, हम 15 दिन पूरा देली तऽ हम किया टेंशन लू ये? टेंशन लैके भी कोनो अथी नहि कोनो छै। बात छै टेंशन लैके? हम नहि खिएतियै तब ने, तऽ 15 दिन तब खिया ओ देलियै। छोटका बेटा पार किया लगे? हाँ तऽ सएह तऽ वएह तऽ पार लगल, 15 दिन तू खिएबै तऽ 15 दिन हम खिएबै, तऽ खिया लिअ, भेलै। तनी ले पानि ना, दे। और आम खाउ। नहि, आब भऽ गेलै। खाउ ना। पेट भरि गेलै हम। हेलो। हाँ हेलो, नमस्कार मैडम, बताइए। बोले कि इसे 5 स्टार होटल में फोन लगा है सर? जी मैडम। तो बोले कि वहाँ तंदूरी रोटी और चिली चिकन मिल जाएगा? जी जी मैडम, हाँ सब कुछ मिलता है। और बताइए। मटर पनीर? जी मैडम, ये भी है। बोले कि इसे मेरे घर पे थोड़ा सा भेज देते। जी जी मैडम, बताइए क्या क्या चाहिए, अभी नोट वही करें। 3 चीज बताए नहीं है। जी जी मैडम, ठीक है। और एड्रेस बताइए। एड्रेस जो पिछले बार आए थे वो भूल गए हैं आप। जी मैडम, देखिए इतने तो बहुत जगह जाते रहते हैं, थोड़ा नाम बता दीजिए जगह अरे का। ढोराईपुर। ढोराईपुर, ओके मैडम, हाँ। ओके। ठीक है, और हाँ। मैं अभी आपके अकाउंट पे पेमेंट कर देती हूँ। जी जी मैडम, ऑनलाइन कर दीजिए। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। कर ओके। देती हूँ। ठीक है, धन्यवाद। रखिए, रखिए। धन्यवाद मैडम। Thank you. पेमेंट कर दे। कनिया कनिया कथी कनिया कनिया चिल्लाइ छथिन? अभी हम पैसा पेमेंट करे छलिए है, आँय, आ दूसरा जगह पैसा चल जेतै अकाउंट में। अरे जे भी करे छी करू, हम नहीं मना करे छी अहाँके कोनो चीज। कहलहुँ खाना बनि गेल तऽ लाउ खा लै छी हम, किएकि ओनाहितो बड़की बड़का के पारापारी तऽ खत्म भऽ गेलै, 15 दिन का छलै ओकर पार, तऽ 15 दिन ओकर पुरि गेलै। हाँ भऽ गेलै, दिन में पैसा चलि खिएलकै, गेलै, ओकरा राति अकाउंट में चलि गेलै। हाँ चलि गेलै। है ये ने सुनू ने यहाँ, हाँ, मोबाइल में खोटो खोटो केने छी। ए, कथी कहै छथिन? बात करैया हमरा ना चले की के कहै जे छथिन? उठै बोलथिन तब ना। जा जा के एना किया उठै छी? हाँ, हम अहाँ से गप करै छी तऽ अहाँ किया नहि सुनै छी? मोबाइल के किया खोटै छी? अरे अगला से सामान जे मंगलियै तऽ ओकरा पैसा नहीं पेमेंट करबै? अरे बादो में करब। कहलहुँ 15 दिन का जे पार छलै बड़का बड़की के ओ खत्म भऽ गेलै। कहलकै दिने भरि छल तोरा सबके, तऽ दिन भरि हम खियलियऽ। तऽ बाबूजी। आब रतुका अहाँ छोटकी के पार, आब राति से तऽ छोटकी नंग चलतऽ। तऽ हम कहलियनि बाबूजी हिनका तऽ काल्हि से पारा पारी छलन खाय के, तऽ आइ आइ केना चलेलखिन हँ खाय ला? बुझा, अरे काल्हि से छलै या आइ से छलै? आँय, अहाँ सबके के बुझाया ये बुढ़बा भुखले रहि जाय? खाना बनेबे नहीं करे हिनका कहाँ से हम ऑर्डर करके मंगवाइलियै खाना ऑनलाइन से। ताहि के मतलब बुढ़बा नहीं खाय, नहीं खाय बुढ़बा? आँय, अहाँ सब के बुझि लेलियै बुढ़बा के कुत्ता बिलाइ ये सोने सोने हुलका के भगा दै छी। आँय, हम खाना अपने जोकर मंगलियै, 2 गो रोटी और एगो चिकन चिल्ली के लेप आ मटर पनीर, हम अपने पेट जोकर। हिनका ला मंगेबे नहीं करे, हिनका कहाँ से दियौ? हमरा में काल्हि से एथिन खाय ला। बुझा समझ लखिन ना? भोरे ने हिनका कहि देबे के चाही कि कनिया हम आइ से खायब, तऽ हम खाना बना लेतियन ना। गलती तऽ हिनकर छनि, हमर गलती तऽ नहीं छनि। अरे हम की जाने गेलियै से ये ओकरा सुबह में खत्म भऽ गेलै। आँय, आँय? हमरा तऽ कुछ कहबो नहि केलक, अखन गेलहुँ खाय ला तऽ हमरा कुत्ता जकाँ भगा देलक। आँय, तऽ गलती हिनकर छनि, अपन गलती के परिणाम ई भोगथिन, हमरा नहीं भोगे के। तऽ एहिके मतलब अहाँ सब नहि देबै बुढ़बा के खाय ला? नहि देबै? काल्हि से हमरा में खैथिन, आइ भर जाथिन ओकरे में खैथिन। बड़का नंग जाइ छी, बड़की नंग जाइ छी तऽ बड़का कहै बड़की कहै से जाउ छोटकी ने, आ छोटकी नंग गेलहुँ तऽ छोटकी कहै बड़का बड़की तऽ गलती हिनकर छनि ना, तऽ हमरा पर कथी ने पला लोड झाड़ै छथिन? गलती हिनकर छनि, हमर गलती नहीं छनि। हिनका बोल देबे के चाही ना भोरे से, तऽ हम खाना बना लेतियै रा। हम ऑर्डर कऽ के खाना मंगेलियै, 2 गो रोटी भेट, हमर पेट अपने में भरल, हम पेट भर के खायब। सही बात, अहाँके गलती तऽ हमरे है कि 2-2 गो बेटा जन्मेलो, एको गो काम के नहीं है, कोई नहीं, 7 गो बेटा राम के एको गो नहीं काम। जाथिन बड़किए में खा लेथिन आइ भर, काल्हि से हिनकर खाना बना लेब, ठीक छै? 2-2 गो बेटा खाली नाम के लिए, जाथिन। नाम के लिए। और तो अनार ढनार जब बड़की में था पुरतो ना चलता में खाय ला, ने बुझतो ने सुतो चलता खाय ला। हे भगवान, ई कोन दिन देखा रहल छ तू? कोन दिन देखा रहल छ? ई दिन देखे के, ई दिन देखे से पहले किया ने तू हमरा उठा लेला? जे आई अपने घर में, अपने घर में आई कुत्ता जकाँ बौआइ छी, लेकिन एगो रोटी नहीं मिले या खाय ला, रोटी नहीं मिले या। बड़का बेटा पुतोह लग जाइ छी तऽ कहे 15 दिन हमर पुरि गेल, अब छोटकी के पारे छोटकी लग जाइ छी तऽ छोटकी कहैया जे हम अखन नहि दऽ सकै छी, हमर टाइम एतै तब देबै। ई कोन दुनिया दिन देखा रहल छ तू? जे समय में हम कमाई कटाई वाला छलहुँ ताहि समय में सबके अरैज अरैज के दुख दनिया बुझि बुझि के बेटा पुतोह सबके देलहुँ। कहलहुँ हमर बेटा पुतोह दुख नहि काटै, आयो अवस्था घटल, कोनो काम काज के नहि छी, ताहि खेनाइ पर आफत कऽ देलक। बाबू बाबू किया करै छक बाबू? केना नहि काटू, अपन दिन दुनिया के लिए काटि रहल छी कि केहन दिन चलि आयल जे आइ पेटो पर हमरा आफत भऽ गेल। आइ रो तू केहन भऽ गेला, तू तऽ अपन जलमल छला आ तू ओते नहि भऽ गेला। अरे दुनू मौगी तऽ 2 गाँव के एखन तऽ ओ बुझै नहि एखन कुछो, लेकिन तू दुनू बेटा तो हमर अपन चला, अपन खून चला। तोरा दुनू के तो हम जन्मेने छियौ न रो। ये तो सही है ना बाबू कहै छ। हम की करिए बाबू, हमरो भाई के घरवाली की खिया देलकै, मौत मारि लेलकै हमरो, की करिए? हाँ, तोरा सबके तो मती मारि लेने हो ना, मती मारि लेने हो। बहुत जे जे पटिया पटबै हो, जे जे पाठ पढ़बै हो, से से पाठ तू सब पढ़ै छै। आय आई बाप कोई नहीं है, बहुत सब बहुत सब सबसे बेसी वो बाबू होइ छै। जब एते बुझते है तब एहन दिन देखे नहीं पड़ते हमरा, एहन दिन नहीं देखे पड़ते। आइ तू यहाँ कह रो बेटा, लोग कथी ला जन्मावे, कथी ला जन्मावे, ताकि बूढ़ में सहारा हेतै बाप माय के। सही में सही यह दिन देखे खातिर जन्मावे आए कि पारा पारी बना लेला तू सब। 15 दिन तू किए बे तो 15 दिन छोटका किए थे, ई कोन दुख वाला बात। चलो बाबू चलो, जे भऽ गेलै से भऽ गेलै, हम खिएबो। चलो चलो, तू होते ने भऽ गेल। आब हमहूँ ने बात मानबै, जे करऽ पड़तै से तोरा कारण हम कऽ सकै छियै। जब एते तू सोचबे करते तो एते दुख धनिया हमरा नहीं बुझे पड़ते, कुत्ता जकाँ कहाँ गेलियै? दुआरे दुआरे बौआए पड़ते। की बात है? बाबूजी दी बाबू के खाली आई ई बुढ़वा के लग किया चलली? हा तो चल नहीं है भाई, से किया? निकालो बाहर, निकालो फिर बाजे जा, सीधे हम काट देब। हां जे भाई के बाप हमर जन्म देने आ तकरा हम छोड़ दिए। बाप रे, ई मर्दा के की भगल है? है की भगल है कि एहन बात किया बोले छी? किया न हम बचबै? अहाँ से बेसी हमर बाप के मानबै। अहाँ के छी के माय के ई बुढ़वा कोन पटिया के पढ़ा देला जे हमरा पटिया के? हां काने छले बाप तो काने छले भने मर जाओ कत जाकर फेर बाजे मरे के ना देखबै गदे गए दलिया के दलिया खाइ ले। बुढ़वा की कत के हमर घर लागे ना के बोझे है? ई पागल तगल भ गेली अहाँ। अहाँ पागल भ गेलु? हम भ गेली पागल? अरे पगला त अहाँ गेली। हम पगला गेलियै? चाहे छी हमरा हैंड में रहे, हम बाबू के छोड़ दू। हमसे के चाहबै, से के चाहबै? ई बुढ़वा हेबे ओने ओही लायक हेबे, ई बुढ़वा ओही लायक हे के तब ना, तब ना करै छियै। मन तो करे हन कि अखन तो छोटी पकड़ के बाहर फेंक दू, से बाहर फेंक दू अखन तो। तू हमरा नून पढ़ा के खिया देली से बुझै छी, नहीं त गलगस मके काटि देबो। पगला गेली अहाँ, ई बुढ़वा कते करे पगला गेली। हम ने पगली, तू पगला गेली। छोड़ न बौआ, हमरा त तू पगला देले। क्या करै छै? छै तू कथी ला तमसाइ छै? नहीं तमसा हमरा खातिर कथी ला? नहीं बाबू नहीं, नहीं छौ खाइ ला, सब दिन के लेखे देबो, ककरो में नहीं जाय पड़तो, छोटको में नहीं, हम देबो सब दिन के लेखे। ए हम न देबै बना के खाइ पियला, नहीं देबै देबै त निकालि देबो, त अखन त काटि के गाड़ि देबो। ये मर्दा कहि दै छियौ, कहि दै छियौ अखन हम खाना पीना कुछ न बनौने छियै। कथी नहि बनल छै? खाना नहि बनौने के? खाना बनलियै हम? खाना नहि बनल त आब आनल छै नहि? आब आम के दिया एकरा? हां आब जते खेतै तते नहीं देबै हम अपन आम। अहाँ नहि देबै त हम देबै। ये ये फेन जा दे कर गलास निकालि के काटि देबै। बजर खसै बुढ़वा के, बजर खसै। तोरा ठुस लौ त आम, ठुस लौ, ठुस लौ त। आ कहि दै छियौ कुछो नहीं के हमरा के बाबू के क क दै खाइला, अपने से बनल अपने से खाइला। हां हम देबै अपने, हम देबै वाली छी, से देबै वाली छी हम। काटि के अथी क देबै तोरा। हमरा दे सोहाय नै, हमरा सोहाय नै, सोहाय नै तोरा तो। वाह बेटा वाह, खा जते खबर से। जे जंजाल में तू फसल चला वही जंजाल से आज छुटकारा तोरा मिलो, आज तोरा ज्ञान मिलो जे बाप के सेवा करी खाई। अरे नहीं एते दिन कम से कम अभियो तो समझदार बनला, अभियो तो समझदार बनला हमरा। अरे छोटका के ना नून तेल पड़ा देने है, ओकरो मती मार लेने है, तो जे जे बहू कहे पटिया पढ़बै कम से पढ़े। लेकिन बेटा तू तो समझदार भेले। आब बाबू चूड़ा मंगा दियो। बौआ जे दभक से खा लो। ठीक छै, चूड़ा मंगबू, जे दभक से खा लो। मोगिया भागि गेल। वाह वाह, बेटा हेबाक चाही तऽ एहन एहन जे बाप के तऽ कम से कम कदर तऽ बुझलै, नहीं तऽ आइ काल्हि के दुनिया में जे जे मौगी सह के पढ़बै है से पढ़ै है। बाबू दालि भात बना दियौ। जियो बेटा सरवन लाख बरिस, आइए खेलौं निर्मल खीर, आ जहिया से एलै कुलमंती नायर सखी बहिनपा दुनू पुतहुआ पढ़लनि गए, दुनू पुतहुआ पढ़लनि गए। अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छी? अरे सीखै के या तऽ हमरा बेटा से सीखू जे आइ एते दिन तऽ बहु के पटिया पढ़ै छलै, लेकिन आइ जाके एकरा अकिल एलै, ज्ञान एलै, तब जाके अपना बाप के सेवा केलकै आ बाप के कदर बुझलकै से बाप हमर कते दुख में रहैया। ताहि दुआरे अपने सबके कहै छी सरकार सब्सक्राइबर बाबू, ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे सिखबाके यऽ हमरा बेटा से सीखू। यो बाप माय के जते सेवा करबै ओते दिन दुगुना राति चौगुना हैत अहाँके। ई नहि कि बहु जे पटिया पढ़बैया उएह पटिया पढ़ैत रहू आ माय बापके खेनाइयो पर आफत कऽ दियौ। ई कखनो नहि करब, ई कखनो नहि करब। जेहन गलती हमर पुतहुआ सब करै छै ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। हाथ जोड़ के कहै छी अहाँ सब।